नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईँलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। नमस्ते, फेरसँ उपस्थित भऽ गेल छी स्मार्ट टॉक लऽ कऽ, जे स्मार्ट करियर एकेडमी काठमाडौँद्वारा प्रायोजित कार्यक्रम अछि। टीवी टुडेसँ अपने लोकनि देख सकै छी। आजुक अतिथि छथि हमरा लोकनिक रीना शाह जी, शिक्षा विकास तथा समन्वय इकाई धनुषामे सुब्बा पद पर कार्यरत छथिन, जे समन्वय संयोजक के भूमिका निर्वहन करै छथिन। 18 टा पालिकामे हुनकर ओहिठाम जाकऽ शिक्षा क्षेत्रमे काज कऽ रहल छथिन। तऽ आइ बात करी हुनकासँ। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत अछि रीना जी कार्यक्रम स्मार्ट टॉकमे। धन्यवाद सर, नमस्कार। रीना जी, अपना सब सीधा हम प्रश्न दिस चलब। अपने के अखन धरि के यात्रा जी शैक्षिक एकेडमिक क्वालिफिकेशन होइत अखन के जे लोक सेवा धरि के यात्रा छै से कोना रहलै, कोन तरहे अपने एहिठाममे आइ पहुँचल छी? सबसे पहिले तऽ सर अपनेके हम बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब जे अपने ई स्मार्ट टॉक टीवी टुडेके मार्फतसँ ई कार्यक्रमके आयोजना कऽ के अखनके युवा विद्यार्थी सबके, परीक्षार्थी सबके, अपना समुदायके बेटी सबके सही समयमे जे अपने लोक सब सेवा प्रतिके धारणा, दृष्टिकोण आओर लोक सेवा केना तैयारी कयल जाय, कोन कोन माध्यमसँ तैयारी कयल जाय, केना कऽ पढ़ल जाय, कतेक समय लगै छै तैयारी करऽमे, ई सारा बातके जानकारी करऽके लेल अपने जे ई प्रोग्रामके आयोजना कऽ कऽ ई सूचना सब विद्यार्थी सबके नजिक तक जुन लाबऽके अपने उद्देश्य राखिके कार्यक्रम सब सञ्चालन कयने छै आओर अपना समुदायके विद्यार्थी सबके, बेटी सबके लोक सेवा प्रति पहुँच आओर ओकरा सबके प्रभावकारी रूपमे, सहजता रूपमे पहुँचके लागि ई प्रोग्राम आयोजना कयने छै। ताहिके लेल सर अपनेके हम हृदयसँ धन्यवाद देबऽ चाहब। स्वागत अछि अपनेके आ हमहूँ बहुत धन्यवाद खुशी देब जे लागल अपने अछि। महत्वपूर्ण समय दऽ रहल छी। जी बहुत खुशी लागल अछि कि ई प्रोग्राम कऽ के अपने सब विद्यार्थी सबके एकटा मोटिवेट कऽ रहल छियै, उत्प्रेरित कऽ रहल छी। आओर अपनेके केहन यात्रा रहलै, कोना कऽ कऽ आइ एहिठाम छियै? जी धन्यवाद सर। लोक सेवाके यात्रा कहबै तऽ लोक सेवा पास करनाइ सामान्य काज नहि छै। ई अपने आपमे एकटा बहुत जटिल, संघर्षपूर्ण, चुनौतीपूर्ण कार्य छै जे एकटा विद्यार्थी कोरा कागज रहै छै एकदम, ओकरा अहाँके एकटा परिपक्व मानवके रूपमे स्थापित बननाइ, राष्ट्र सेवक कर्मचारीके रूपमे अपने आपके स्थापित करनाइ कोनो सामान्य काज नहि छै। एहिके लागि बहुत चुनौतीके सामना कऽ कऽ अपने आपके बहुत अभ्यास कऽ कऽ, सहनशीलता अपना कऽ, धैर्य राखिके अहाँके ई चरण पार करऽ पड़ै छै। आओर हमरा लेल कहबै सर तऽ ई असम्भव नहि रहै, सम्भव नहि रहै, सम्भव नहि नहि रहै, रहै, बहुत असम्भव रहै। सोचनहु नहि हम रहली कि हम ई चीज कर सकबै। हमर जेहन परिस्थिति रहलै, कैलाकि हमर विद्यालय शिक्षा कथी कहै छै 9 कक्षामे पढ़िते रहै तऽ हमर मैरिड भऽ गेलै। जी जाहिके अहाँके बहुत कारण रहै। कहबै तऽ अहाँके पारिवारिक कारण तऽ बहुत कारण, मतलब भौगोलिक कारण कहऽ पड़लै एक नम्बरमे, जे घरसँ मावी शिक्षा लेबऽके लेल 2 किलोमीटर दूरीमे जाय पड़ै। जी माध्यमिक ठेरा इसकुल रहै जे हमर मिथिला बिहारीमे घर अइ, तारापट्टीसँ 2 किलोमीटर जाय पड़ै। आओर दोसर अहाँके भौगोलिक कारण, राजनीतिक कारण सेहो कहऽ पड़लै, किनाकि देशके जे अस्थिरता रहै ओहि समयमे। जी 63 सालके बैच रही तऽ तऽ आओर माओवादीके द्वन्द्वके कारण बेटी सबके, विद्यार्थियो सबके अहाँके दूरी नहि, घरसँ बाहर जाइके स्थिति नहि रहै। आओर ओहनके जे वातावरण, लोकेशन जे लोकालिटी रहै, तऽ ओही अवस्थामे बेटी सबके अहाँके ओहिके समुदायके तुरन्त 10 तक जाइत जाइतमे सबके घर गृहस्थी अथी कऽ दै। आ पढ़ाइ भनेको अपन जीवन निर्वाहके लागि छै, घर परिवार नीकसँ चलेलकै ओहिके लागि छै, ओतबे बुझाइ रहै। माने साक्षर भऽ गेलै, बेटी भऽ गेलै, भऽ गेलै, ओ सब किछु करतै आ किछु बनतै, अपने आप पर पैर पर ठाढ़ हेतै, अपन पहचान बनतै, से मनमे हम कतहु नहि देखने रही। माने समाज ओहि तरहके नहि रहै, नहि रहै सर। जे हमर 10-15 बरिसके बादके बात कहै छी, आब अखन तऽ किछु परिवर्तन छै, तऽ तहिया ओहन स्थिति नहि रहै, मेंटालिटी नहि रहै से बेटियो सब ई बनि सकैए, ई करि सकैए, अपने नाम पहचान बना सकैए, तेहन अवस्था नहि रहै। तथापि अपने ओहिठामसँ निकललियै आ एहि जगह पर छियै, कोन तरह के संघर्ष सबके सामना करऽ पड़ल रहै ओहि समय? हमरा मनमे कतौ ने कतौ रहै कि हम किछु बनी, तेना भीतरी मनमे, भीतरी मनमे से अपने अपन डिपेंड बनी, तेना हमरा कला निकला बच्चे से रहै। तऽ हम बेसी अब नहि, आब परिस्थिति तऽ तेहन रहै तऽ हम सेल्फ डिपेंड, मतलब पढ़ाइ प्रति एते रुचि रहै से हम कभी किताब कॉपी किछु देखी तऽ पढ़ऽ प्रति ने बेसी, मतलब जानऽ प्रति, किछु जानू पढ़ी तऽ आनन्द फील होइ, आनन्दके लागि हम कतहु किछु किछु पढ़ते रहि जाइ। तऽ ओहिसँ अहाँके सेल्फ स्टडी कऽ के मैरिड भेलाके बादो हम सेल्फ स्टडी सब कऽ के विषय वस्तु सब देख उखके घरेमे किछु दिन ट्यूशन, होम ट्यूशन सब कऽ के अहाँके 63 सालके बैचमे हम एस एल सी पास केलहुँ फर्स्ट डिवीजनसँ। आओर तकर बादमे अहाँके 63 65 सालमे टीचर लाइसेंसके वैकेंसी खुललै, बहुत दिनके बाद, 10-15 सालके बाद एक अचानक खुललै। तखन अहाँके एहन रहै कि एस एल सी पासो कयल सब प्रावीके टीचर लाइसेंस लऽ सकैए, आओर ओकरा 18 महीना तालीम कऽ कऽ बादमे ओकरा 18 महीना तालीम करऽ पड़तै, ताहि हिसाबसँ रहै रूलिंग लागल, नियम लागल रहै। तऽ हम सोचली कमतीमे हम प्रावी लेवलके तऽ टीचर भऽ जायब एस एल सी पास से, ओहिके लेल हम लाइसेंसके तैयारी केलहुँ आ लाइसेंसके एग्जाम देली तऽ ओहिमे पास भऽ गेली। तऽ ओहिके रहै से इंटर करऽके छै 2 बरिसके भीतरमे, तऽ ओहिमे एडमिशन करा कऽ इंटर केलहुँ। आब सोच तऽ बहुते रहै बच्चेसँ से किछु करी, किछु बनी, तब हमर जे बैकग्राउंड रहै, हमर अवस्था रहै, परिस्थिति रहै, तऽ हम बड़का सपना तऽ नहि देखऽ सकली। अपन हमरा जेहे परिस्थिति रहै, जेहने अवस्था रहै, तेहने हम अपन अपने आपके अथी कऽ के, मतलब हम कोन लेवलके छी, हम कतेक करि सकै छी। आ बड़का सपना देखबै तऽ आब घर गृहस्थीमे लागि गेल छी, हमरा घरसँ बाहर जाइवला स्थिति रहै नहि। माने एहि तरह के विचार सब आबैत छल। आबै हमरा मन होइ से फ्रीडमसँ हम पढ़ी, कनि स्वतंत्रसँ पढ़ी, लेकिन हमर ओहन सिचुएशन नहि रहै, कोइ हमरा समझऽवला नहि रहै। हम अपने आपके समझी, हम अपने आपके इवैल्यूएशन करी कि हम ई चीज करब। अवसर दीदी तऽ बहुत करितियै, अगाड़ी तक जैतियै, लेकिन हमर ओहन अवसर नहि भेटलै। तऽ हमरा लग जेहे अवसर रहै, जेहने हमरासँ भेलै, अपने आपके बैलेंस कऽ के, अपने आपके मैनेज। जेनाकि एहिठामके एहिठामके समाजके, ओहिमे सासुरमे श्रीमानके, सासु ससुरके केहन भूमिका रहलै अपनेके एहि यात्रा तकमे? सर, हुनका सबके एना रहै, अपना सबके समुदायमे जे कहबै तऽ बुहारी प्रतिके एक्सपेक्टेशन जे कहै छियै से बहुत हाई छै, अखनो भी बहुत बहुत एक्सपेक्टेशन रखने रहै छै। ई नहि बुझै छै से ओ कते एजके छै, ओकर कते मैच्योरिटी छै, से चीज नहि बुझै छै। बुझलक कि बुहारी छै तऽ ओकर ई चीज कर्तव्य छै, कर्तव्य सब चीज उहे छै, तऽ ओ सारा चीजके मैनेज कऽ के, हुनकर सब चीजके पूरा कऽ के, जबकि हम मतलब रिप्रोडक्टिव एजमे जायवला स्थिति नहि रहै, तैयो हमरा फैमिलीके कारण दूटा बेबीके अथी करऽ पड़लै। ओ चीज कऽ के सबके कन्विन्स कऽ कऽ, मोटिवेट कऽ कऽ, मतलब एकटा विश्वास दिलाके हुनका सबके सबके पूर्ति कऽ कऽ अपन जे टाइम बचै, अब ओहि टाइमके हम खेर नहि फाइलके अपन हम पढ़ाइमे इन्वेस्ट करी ध्यान बेलुका, आओर बेसी अताउती मतलब मनोरञ्जन अताउती सबमे पारिवारिक जीवनतिर नहि लए कऽ अपन एकटा होइ छै मनमे से हमरा केला निकलाइ प्रति ताने पढ़ाइ प्रतिके जे रहै इंट्रैक्शन। बहुत रो बहुत रास जे विवाहित महिला लोकनि छथिन अखनो, तिनका सबके कम्प्लेन छै जे हमसब तैयारी नहि करऽ पाबि रहल छी या हमरा घरके समस्या होइए, हुनका सबके टाइम मैनेजमेंटके लेल अपने की कहि सकै छियै, कोन टिप्स दऽ सकै छियै जे बहुत सारा चीज केला बादो अहाँ नाम निकालि सकै छी? नहि, तेना नहि होइ छै कि हमरा बुझाइए, अपन व्यक्तिगत फीलिंग, अपन अनुभव, अगर जे आदमी जे ठानि लोक ई चीज करऽके छै, ओहि प्रति जे केन्द्रित भऽ जाइ छै, तऽ ओकरा चारू बगल उएह चीज देखाइ दै छै, दिमागे ओहन बनि जाइ छै, जतऽ जाइ छै तऽ ओहीके खोज अनुसन्धानमे रहै छै। अपने आपके टाइम मैनेज भऽ जाइ छै। अहाँके 24 घण्टामे 8 घण्टा सुतबो करबै, 8 घण्टा कामो कऽ लेबै, तैयो 2-4 घण्टा टाइम बचि जाइ छै। केहनो कऽ कऽ टाइम बचि जाइ छै। आ अखनके समय तऽ पहिलेके तुलनामे बहुत सहजता भऽ गेल छै, प्राविधिक युग भऽ गेल छै। घरेमे बैठल अहाँके ऑनलाइनसँ भी स्टडी करि सकै छी। अगर अहाँ कैम्पस लेवलमे नहि जाइ सकली, नहि मतलब फेस टू फेस नहि क्लास करऽ सकली, तऽ ऑनलाइनसँ भी करि सकै छी। अखन फेसबुक जे चला कऽ अनावश्यक टाइम वेस्ट करनासँ बढ़िआँ, मतलब अपना आपमे जे एकटा लक्ष्य रहै छै, तऽ ओहिमे एकटा ग्रुप बनाके, मैसेंजरे ग्रुप, व्हाट्सअप ग्रुप बनाके इंट्रैक्शन कऽ कऽ साथी सबके, एही लेवलके साथी सबके जमघट कऽ कऽ ओहीमे इंट्रैक्शन कऽ कऽ पढ़ि सकै छी। हरेक विषय वस्तु नेट पर राखल रहै छै, सिलेबस सब डाउनलोड कऽ कऽ ओहि संगे सम्बन्धित कऽ कऽ सेल्फ स्टडी केलाक से छै, लेकिन अंतर शक्ति जे इच्छा हो से दृढ़ होबक चाही। इच्छा शक्ति दृढ़ हो। अपना सबके समुदायमे जे महिला सबके देखै छी घर गृहस्थीमे, हाउस वाइफ सबके 100, 500, 1000के लागि ललायत रहै छै, दोसर पर डिपेंडेंट रहै छै, अपने आपके पहचान नहि करि सकैत रहै छै कि हम की छी, हमर अस्तित्व की है, हम की करि सकै छी। ओ चीज हम नहि देखै छी। ओ अपने आपमे ओ विश्वासे नहि रहि जाइ छै। घर परिवारमे चलि गेल तऽ बुझलक आब हमर एतबे रहि गेल, हम आब किछु नहि करब, हमर जीवन एतबेमे एतबेमे रहि गेल। से न तेना नहि होइ छै। सब चीजके मैनेज करियो कऽ भी इच्छा रहै छै तऽ हर चीज सम्भव भऽ जाइ छै। कार्य क्षेत्र में जेना अखने अपने छियै। जी जी। हमर पास के बात कहबै तऽ इहे टीचर सेवा आयोग से जे लाइसेंस में पास भेला के बाद हम बैचलर में जे एडमिशन करेलहुँ, तऽ टीचर सेवा के वैकेंसी खुलल, तऽ हम टीचर सेवा आयोग के तैयारी के क्रम में हमरा शिक्षा समूह के भी था भेल से इहो समूह से पढ़ै छै तऽ अहाँके एहि क्षेत्रमे जा सकै छी, प्रशासन समूहमे जा सकै छी, हाकिम बनि सकै छी। हँ, कार्यालय प्रमुख तक ला नीक अवसर छै। एकरो सीडीओ भी बनि सकै छी। शिक्षा प्रशासन भी खराब नहि छै। शुरूसँ तऽ हमरा लागल से आब हम इहे क्षेत्र अपनैली, आब डॉक्टर इंजीनियर भाइ सबके देखी तऽ है न, डॉक्टर इंजीनियर वाला बुझी से बड़का पढ़ाइ छै, ई शिक्षा भनेको किछु नहि छै। लेकिन हम जब टीचर सेवा जे तैयारी करऽके व्यू में गेली प्रावीके, तहन हमरा पता चलल से ई पढ़ाइ भी पढ़ि कऽ आदमी बहुत आगाँ बढ़ि सकैए, बहुत पहुँच पर जा सकैए। तऽ हम लोक सेवाके तरह कनिक देखली तऽ हमरा बैचलर से बहुत कोऑर्डिनेशन ला कोर लग मतलब मिलल जिका लागल। माने दुनू के पाठ्यक्रम अपने के मिलल, हाँ, 50%। 50%। जी, तऽ हम बैचलर के क्लास तऽ नहिए जाइ सकी, होमे रही, कभी काल जइए। ओ लोक सेवाके तैयारी करैके जखन कन्फ्यूजन सब होइ तऽ हम क्लासमे जाकऽ सॉल्व करी सर सबसे। तै लो तै उद्देश्य बना कऽ हम बैचलर क्लास करऽ जाइ, बेसी फोकस हमरा एहि प्रति रहै। तऽ बैचलरके सेकेंड ईयरमे जाइत जाइत हमरा खुला, महिला, मधेसी तीनूमे नाम निकलल, तऽ खुलेमे सिलेक्शन भेलै। माने कोरा में बौआ आ हाथ में किताब भऽ सकै छै। जी, हम तऽ बा काँखमे बच्चाके सुता ली आ बैठ कऽ अध्ययन करी, कैलाकि ओकरा संगे टाँसल ली तऽ 2-2 घंटा बच्चा सुतल रहितै। चलू, बहुत बहुत बधाई है जे अपने अखन एहिठमन छियै आ आगामी दिनमे निश्चित रूपमे आर बेसी उत्तरोत्तर प्रगतिके कामने करबै हमसब। कार्य क्षेत्रमे महिला छियै तैँ महिले प्रतिके धारणामे किछु बदलाव आयल छै या जहिना के तहिना छै, जे महिला समझि कऽ ए ई तऽ रीने जी तऽ छथिन कहि कऽ एकटा, आ तहूमे अखन जे संघीयता अयलाके बादसँ स्थानीय तहमे खास कऽ कऽ अपने सबके मेयर, उपमेयर आ पालिका सब सङ्गे समन्वय करऽ पड़ै छै, ताहिमे कतेक बेसी चुनौती सबके सामना करऽ पड़ैया कार्य क्षेत्रमे? सबसँ पहिले तऽ हम कहब सर, महिलाके जे कर्मचारी छै ने अपना सबके समुदायमे, ओकरा हरेक क्षेत्रमे चुनौती हम देखै छी। एक तऽ लोक सेवा आयोगके तैयारी करऽमे भी ओकरा किछु अलग स्ट्रगल अपनाबऽ पड़ै छै। मतलब पुरुषसँ महिलाके बहुत बाउंडेड छै, बहुत संकुचित दायरा छै। आओर कार्य क्षेत्रमे जे अगर प्रवेश कऽ लेलकै तऽ ओहूठिन हम देखै छी बहुत समस्या छै। समस्या अहाँके परिवारे लग स्टार्ट होइ छै, पारिवारिक समस्या रहै छै, अहाँके सोशल समस्या सेहो रहै छै आओर ऑफिसियली भी समस्या रहै छै। पारिवारिक समस्या भीतर तऽ अहाँके की होइ छै कि टीचरके जा गेल है, प्रशिक्षक है तऽ ठीक है, टाइम टेबुल रहै छै, है न, टाइम पर 10 बजे गेलहुँ, 4 बजे रिटर्न भेलहुँ, एकटा शेड्यूल रहै छै। लेकिन निजामती कर्मचारीके प्रशासनिक काममे, प्रशासनिक जिम्मेवारीमे कार्य बोझ कनि बेसी रहै छै, जिम्मेवारी बहुत रहै छै। तखन अहाँके समय पर कभी नहि बिहाइ छै। कभी काल बिहान बेलुका भी काज करऽ पड़ै छै, कभी काल फील्डमे भी जाय पड़ै छै आओर कभी काल तालिम गोष्ठी आ तऽ विभिन्न क्षेत्र सबमे घुमि कऽ भी सेवा देबऽ पड़ै छै। एहन सिचुएशन छै। प्रशासनिक आओर किछु जटिल छै सामान्य से। तऽ ओहिमे अपना सबके समुदायमे अखनो तक देखै छी बुहारी बेटी जाति के प्रति जी खास जी, कऽ महिला प्रति महिला प्रति ओहि सबके मतलब अथी नकारात्मक रूप में हँ, देखै छी तऽ सत्यापन लेट करऽ भऽ पड़ै छी कतऽ छी कैला लेट भऽ गेल हरेक चीज के क्वेश्चन के सवाल देबऽ पड़ै छै। स्पष्टीकरण देबऽ पड़ै एहिसँ कतौ ने कतौ हम देखै छी कि मेंटली टॉर्चर रहै छै दिमागमे। कतौ लेट भऽ गेल तऽ घर पर की कहत, केना कोना अथी करब, ओहिके हरेक दिन अहाँके कहबै तऽ एकटा प्रत्येक क्षण संघर्ष में संघर्ष बीतै करऽ छै। पड़ै छै, एकटा ओ बहुत हरासमेंट लगै छै। ई ई ई समाज में एहि चीज के सोच परिवर्तन आवश्यक बुझि पड़ैया। बहुत देखै जे छी एकटा पुरुष 9 बजे राति में एलै तऽ कोनो बात नहि, एकटा नहि, महिला के 8 बाजि गेलै तऽ बहुत बड़का बहुत समस्या छै। 7-6 बाजि गेलै तऽ बहुत भारी बात भए तऽ जाइ छै। एकरा परिवर्तन एकदम बुझा रहल है आवश्यक ओहिके छै। ओहिके अहाँके सत्यापन करऽ पड़ै छै, ए एतऽ छी एना छी एना कन्विंस करऽ पड़ै छै हरेक चीज से। कोनो भी कतौ फ्री भऽ कऽ नहि रहि सकैत रहै छी, तेना एकटा डर भय त्रास रहै छै घर प्रति के, से केना हैत, समाज प्रति, घर हँ, प्रति पुरुष जे- तऽ स्वतंत्र रहै छै, कखन चलि गेल केना चलि गेल। अहाँके सोशलमे देखै छी कि सामाजिकमे अहाँ कार्य बोझके कारण जिम्मेवारीके कारण सबके तऽ निर्वाह बढ़िआँसँ नहि करऽ पबै छै अपन इष्ट मिष्टके, तऽ ओहोठाम केना ने केना नकारात्मक होइ छै कि आब बदलि गेल छै किछु से, लेकिन तेना नहि रहै छै, जिम्मेवारी बहुत रहै छै। जी जी। आओर कार्य क्षेत्रमे हम देखै छी महिलाके सर ऑफिसियली कार्य क्षेत्रमे ओना तऽ बहुत नीकसँ भूमिका निर्वाह करै छै महिला सब, लेकिन अहाँके महिला प्रति विश्वास नहि करत कि ई सच्चेमे काम करतै कि नहि करतै, ई जिम्मेवारी वहन कर सकतै कि नहि कर सकतै। पहिलती इवन अपनो कार्यालय प्रमुख। हँ, शुरूमे ई चीजके हुनका सबके हम देखै छियै जिम्मेवारी, जखन जे कोनो ऑफिसमे जाइ छी नया ठाउँमे तऽ हुनका सबके मनमे होइत रहै छै से ई जिम्मेवारी वहन कर सकतै कि नहि, ओकरा ई जिम्मेवारी देल जाय कि नहि, विश्वास नहि करैत रहै छै कि महिला के अविश्वास के एकटा वातावरण अखनो कायम छै, कायम छै। मुदा हँ। हमरा बुझि पड़ैया जे महिला सब सेहो सक्षम छथिन, अपने के केना बुझाइया? आओर विश्वास नहि करै छै, आओर अहाँ जे अवसर सब जे रहै छै महिलाके ओहिसँ वञ्चित करैत रहै छै। आओर एकटा महिलाके मतलब ई नहि से ओहो एकटा ओहि लेवलके छै, ओकरो एकटा समतामूलक पहुँच छै, हमहूँ एकटा खुलामे नाम निकालिके एहिठाम स्थापित भेल छी, ताहि हिसाबसँ नहि देख दया दृष्टि महिला छी तऽ अहाँके ई चीज हम कऽ दै छी, एना करै छी एना कैला, ताहि तरह से से चीज सब देखै छी। हम देखैत रहै छी, तऽ तेना कनिक हमरा ओ चीज नहि नीक लगैत जकर परिवर्तन आवश्यक जी। छै। लेकिन महिलाके जे जिम्मेवारी देलकै तऽ अखन तक लऽके हम देखै छी तेना हमरो साथीके टीम सब छै बहुत नीकसँ भूमिका निर्वाह करै छै, अपन जिम्मेवारी बहुत अच्छासँ अथी करै छै, जिम्मेवारी वहन करै छै, ओहि काम प्रति बहुत लगनशील रहै छै, जे चीज ठानि लै छै ओ अपन डरसँ ईमानदारीपूर्वक समयसँ समय पर काम सम्पन्न कऽ कऽ दैत रहै छै। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। पास लोक सेवा में पास भेला के बाद जखन नाम निकलि जाइ छै तऽ पहिलका जीवन में आ लोक सेवा बाद के जीवन में केहन परिवर्तन सब आबै छै, अपने के की अनुभूति छै? सर एहिमे तऽ बहुत परिवर्तन अबै छै, हरेक आयामसँ परिवर्तन अबै छै। अपने आपके कहबै तऽ लोकसभासँ पहिले आओर ओहिमे पास भऽ जाइ छै तऽ अपने आपमे ओ एगो देशके राष्ट्र सेवकके रूपमे अपने आपके स्थापित भऽ जाइ छै। नम्बर 1 ओकर अपन स्वयंके व्यक्तिगत पहचान भऽ जाइ छै कि हम ई छी कहि कऽ, हमर आब ई नाम यऽ, ई पहचान अइ। एकटा परिवारसँ जुड़ल नामसँ जे कतहु परिचय होइ छै ताहिसँ एकर छुट्टे परिचय होइ लगै छै, ओहिके छुट्टे अनुभूति होइ छै आओर अपने आप पर एगो डिपेंडेंट भऽ जाइ छै। कोनो चीज रहै छै तऽ अपने आपके स्वतंत्र रूपसँ केनो खरी अपने आपके मेंटेन करनाइ, स्वतंत्र रूपसँ आश्रित नहि रहि जाइ छै, ओहिके छुट्टे खुशहाली अपने आपमे फीलिंग होइ छै कि एकटा मनमे से अबै छै। आओर कहबै तऽ जीवन जीवऽके लागि तऽ एकटा आधार बनि जाइ छै। आओर आधार बनि जाइ छै। आओर एकटा भीतरीके जे मनमे डर त्रास भय रहै छै सब हटि जाइ सब हटि जाइके एकटा ई कॉन्फिडेंट लेवल अबै छै कि हमहूँ आब किछु भी करि सकै छी। अपने आप पे विश्वास होइ छै कि आदमी चाहै छै, मेहनत करै छै आओर धैर्य सहनशीलता भऽ कऽ कॉन्सेंट्रेशन भऽ कऽ अपने आपके बैलेंस कऽ के जे अगर लगै छै तऽ सफल भऽ जाइ छै, से चीज बड़का शक्ति प्राप्त होइ छै। प्रशिक्षार्थी सबके कोना कऽ कऽ प्रोत्साहित कयल जाय? अपनेके जे अखन अपने कार्यरत होइतोमे तैयारी सेहो करैत हेबै से हमरा हमर जे विश्वास है, तऽ प्रशिक्षार्थी सबके लेल अपने की कहऽ चाहबै? हम तऽ ई कहऽ चाहबै सबसँ पहिले परीक्षार्थी सबके, हम की करऽ चाहै छी, हम की बनऽ चाहै छी, 10टा समूह छै, एहि समूहसँ लोक सेवा प्रतिके हमर कोन टारगेट है, उद्देश्य हमर की है, से सुनिश्चित कऽ लेबऽ पड़ै छै। आओर उद्देश्य सुनिश्चित कयलाके बाद ओहि अनुसारके सिलेबस देखऽ पड़ै छै, सिलेबसके प्रिंट आउट कऽ के आ ओहि सिलेबस भीतर कोन कोन कंटेंट छै आ ओहि कंटेंट भीतर कोन कोन टॉपिक छै, ओ टॉपिकके दिमागमे पूरे सेट कऽ लेबऽ पड़ै छै एकदम, ओ हमरा दिमागमे रहऽके चाही। आओर ओ टॉपिक अनुसार हम कोनो चीज कतहु देखलियै, ओहि टॉपिकसँ मैच केलकै तऽ ओ चीज हम रिसीव कऽ लेबै, ओ चीज हम अनुसन्धान कऽ लेबै आओर हम अपना पास राखि लेबै। एकटा ओ बड़का औजार सब होइ छै कि माने नोट कलेक्शन करऽ के एकटा आदत बनबऽ ओ रिसर्च करऽ पड़ै छै। रिसर्च कऽ कऽ विभिन्न माध्यम सबसँ रिसर्च कऽ के आ ओहिमे सँ कलेक्शन कऽ के एकटा अपन छुटे नोट पॉइंट बनबऽ पड़ै छै। आ ओ बहुत नीक नीक शब्द सबके चयन कऽ के पॉइंट सबके पॉइंटेडमे विषय वस्तुके लागि, मतलब सब्जेक्टिव क्वेश्चनके लागि विभिन्न नीक नीक शब्द सबके शब्द भंडार बुन्दागत रूपमे तैयारी करऽ पड़लै। बुन्दागत रूपमे अहाँके एकदम निखार, सबसे अलग, मतलब एहि टॉपिकमे हमरासँ बेसी जानऽवला कोइ हबे नहि करे, हमरासँ बेसी तैयारी करऽवला के केओ छैहे नहि, एहिमे केहनो क्वेश्चन अतै तऽ हम डीलिंग कऽ लेबै, तेहन कऽ के अपना आपके तैयारीमे राखऽ पड़ै छै। आओर हरेक क्षेत्रसँ पॉइंट लिखऽ पड़ै छै, जेना कोनो चीजके महत्व लिखली तऽ ओहिके पहुँच, गुणस्तर, सान्दर्भिकता, एकर सामाजिक, आर्थिक, राजनीतिक, सांस्कृतिक हरेक क्षेत्रके समेटिके पॉइंट वाइज मतलब विषय वस्तुके तैयारी करै पड़ै छै। आ ओ पॉइंट अहाँके सबसँ अलग रहक चाही, एकदम मतलब नया यूनिक किसिमके आ फरक दृष्टिकोणके रहऽके चाही। आओर दोसर नम्बरमे ई जब कलेक्शन भऽ जाइ छै तऽ अहाँके एक साल तऽ लगै छै सब विषय वस्तु परिचिते करऽमे, कैलाकि अहाँके हम देखै छी टेक्स्ट बुकके अहाँके इंटर बैचलरके पढ़ाइमे आओर लोक सेवाके तैयारी बहुत जमीन आसमानके फरक छै सर। ओ अलि मोटा पढ़ाइ छै, ओ हल्का फुल्का 2 घन्टा 1 घन्टा पढ़ि लै छी तऽ हमे बुझि जाइ छी, मेन ओहिमे तऽ कॉन्सेप्ट बुझि गेल तऽ अपन कऽ लै छै सॉल्यूशन, लेकिन एहिमे तेहन नहि रहै छै। एहिके पढ़ाइ एकदम सूक्ष्म रहै छै, बहुत सूक्ष्म, जेकि अहाँ जतेक प्रैक्टिस करबै, जतेक प्रैक्टिस करै छी ततेक ओहिसँ निखार एकदम मुँह खाँटी बात निसकै छै। जतेक ओकरा अपने आपके इवैल्यूएशन करऽ पड़ै छै, अपने लिखू, अपने करेक्शन कऽ के अपने की गलती सचियाके एकटा खाँटी चीज निकालिके एकदम पॉइंट अपन एगो नोटबुकमे राखऽ पड़ै छै। ओहिके लेल बहुत बहुत मंथन करऽ पड़ै छै, तेहन हिसाबसँ है। तैयारी करैत रहल अखन तैयारी जे लोक सेवाके कऽ रहल छथिन तऽ विगत 4 वर्षके अवधिमे जे देखलियै सिचुएशन, एक दिस कर्मचारीके अभावे अभाव छै विभिन्न निकायमे, विभिन्न तहमे, दोसर दिस लोक सेवा आयोगके विज्ञापन बंद सरह छै करीब करीब, एहिसँ जे लगातार रूपमे परीक्षार्थी सब जे तैयारीमे छथिन हुनका सबके मानसिकता पर की असर पड़ि रहल छै? ओना कहबै तऽ सर बहुत मानसिकता पर असर पड़ल अइ। जस्ते हमही सर 71 सालमे पास केलहुँ तऽ हम बैचलर करिते रहली, एक एक साल तऽ एग्जामे नहि देबऽ सकली आओर दोसर साल तऽ तैयार हमरा पढ़ाइ नहि पुगल। आओर तेसर सालसँ जब हमर विषय वस्तुसँ परिचित भऽ गेली, आब बुझायल से हम पास कऽ लेब, तऽ 2 सालसँ अहाँके कर्मचारी देश संघीयतामे गेलाके बाद कर्मचारी समायोजन भेलै तऽ 2 साल संघवला तऽ अहाँके वैकेंसिए बन्द कऽ देलकै। आ स्थानीय तहके तऽ आब छिते छली, ओहिमे जेबै तऽ ओ लेवलके भइए जाइ छै, ताहि दुआरे ओहिठिना जाइके नहि बात रहै। आओर तकर बादमे समायोजन कर्मचारी भऽ गेलै तऽ 2 सालसँ कोरोनाके लागि अहाँके एग्जामे स्थगित भऽ जाइ छै। तऽ 4 सालके सिचुएशन ई छै तऽ ऑटोमेटिक अहाँके दिमागपर किछु ने किछु बहुत असर पड़ै छै। स्टूडेंट सबमे निश्चित रूपमे फ्रस्ट्रेशन अबै छै, बहुत अबै छै, कैलाकि एकटा हम एक स्टेप पार भेल विद्यार्थी पर हमरा एहन सिचुएशन आ गेलै तऽ आम पर स्वाभाविक ही चारि चारि पाँच पाँच साल एहन अवस्था, राजनीतिक समस्या सब, देशके एहन मतलब संकटकाल अवस्था। एकटा राष्ट्र सेवक के हैसियत से नेपाल सरकार के, संघीय सरकार के, प्रदेश सरकार के की सलाह देबऽ चाहबै एहि मादे? हम कहबै सर अपनेके ई एकटा ई जे निजामती है, स्वतंत्र छै, एकरा हर चीजसँ स्वतंत्र राखि देबऽके छै। एकरा मतलब राजनीति हस्तक्षेप नहि करऽके छै। एकर जे एकटा कैलेंडर है, कैलेंडर छै, आब तऽ संघ प्रदेश स्थानीय तहके 3टा कैलेंडर भऽ जेतै। ओहि कैलेंडर अनुसार जेना वैकेंसी जाहि महीनामे खुलऽके छै ओहि महीनामे टाइम टेबुल से खुलऽके छै, एग्जाम देबऽके छै। आ तऽ एकेटा सीट किला नहि निकालबै, एकेटा केला नहि निकालबै, दुइएटा केला नहि निकालबै, लेकिन एकर कभी कोनो भी हालतमे बंद नहि। एकरा निरंतरता। निरंतरता देबै। एहिसँ विद्यार्थी सबके की होइ छै, ओ जे मनोबल रहै छै, एनर्जी रहै छै, उच्च बनल। हरासमेंट नहि होइ छै। आ ई गैपिंग केलाके कारण भए छै की हैत नहि हैत, हम कतऽके छी कतऽके नहि छी, आओर पारिवारिक टॉर्चर सब भऽ जाइ छै। अन्य अहाँके सामाजिक दृष्टिकोण भी अपना सबके फरक भए जाइ छै। एते दिनसँ पढ़ै छी, किछु नहि कर सकलकै, तेना कऽ कऽ बहुत टॉर्चर महसूस होइ छै। आओर लास्टमे फ्रस्ट्रेशन भऽ कऽ अहाँके परीक्षार्थी सबके देखै छी विदेश प्लान कऽ लेलक आ तऽ कोनो काममे रोजि लेलक प्राइवेट सेक्टरमे। माने एहि क्षेत्र में पढ़ैत पढ़ैत में पलायन होबऽ के अवस्था सेहो छै। जी। दोसर बात, महिला लोकनि के अभिभावक सबसँ कोन तरह के सपोर्ट चाही? अभिभावक सबके लेल जे लोक सेवा के खास कऽ कऽ अपना सबके ग्रामीण क्षेत्र में जे बेटी जाटी छथिन आ लोक सेवा प्रति आकर्षित छथिन, हुनका सबके अभिभावक के केहन तरह के भूमिका निर्वहन करऽ पड़लै जे सहज हेतै बेटी जाटी के? जी, हम सबसँ पहिले कहबै गार्जियन सबके, अगर हुनकामे इच्छा छै विद्यार्थीमे, बेटीमे, से हम ई चीज करी, ई चीज बनी, तऽ उनका प्रति विश्वास कऽ देबऽ पड़तै। एक नंबर बात छै विश्वास कऽ देबऽ पड़तै आ हुनका हरेक क्षेत्रमे जाइके सपोर्ट कऽ देबऽ पड़तै ओकरा पर एकदम। अपना सबके देखै छी बेटी प्रति, अब शहरमे तऽ नहि कहब, लेकिन गाँवमे अखनो स्थिति छै सर, की कहै छै, हम 10 लाख 5 लाख रुपैआ वेस्ट कऽ कऽ हम हुनका पढ़ाउ, एहिसँ बियाह कऽ कऽ ओकर अपन एकटा क्लियर केला नहि भऽ जाय? तेहनो सोच छै कि पढ़ाइयो लिखाइके अहाँके अपना सबके दहेज माने पिंड छूटि जाय तेहन ढंग के भावना अखनो कायम अखनो अछि। छै सर, अखनो। अहाँके शहरमे तऽ नहि कहब, जे शिक्षित परिवारसँ छै तऽ हुनका प्रति नहि छै, किछु चेंज छै, लेकिन अखनो किछु देखै छी लोकालिटी गाँवमे ओहन अखनो दृष्टिकोण छै से जते हम पढ़ाइमे खर्च करब तते हम एकैचोटि पढ़ल लिखल खरीद कऽ धऽ खरीद देब। कऽ धऽ देब आओर हम अपन छुटकारा पा लेब। आओर बेटीके घरसँ बाहर पठबऽके लागि अखनो भी डराइत रहै छी, अखनो नहि चाहलक से नहि पठायब। आओर घरमे स्टडी करनाइसँ बढ़िआँ खुला रूपसँ कतहु जाकऽ विषय वस्तु अपने आपसँ कलेक्शन कऽ के, घुमिके, लाइब्रेरी सबमे जाके इंटरेक्शन कऽ कऽ जे तैयारी करै छै, ओ एकटा छुट्टे कॉन्फिडेंट लेवल रहै छै। ई चीज अपना सबके देखै छी शहरमे तऽ ठीक छै, लेकिन गाँवमे अहाँ शहर तक आबऽके वातावरण नहि रहै छै विद्यार्थी सबके। ताहिके लेल तऽ हम कहबै स्थानीय सरकार सबके एहि सब प्रति विशेष ध्यान देबऽके छै। आ एकटा दोसर बात, अखन तऽ आब स्थानीय तह पालिका सब थ्रू अपने सेहो शिक्षेके क्षेत्रमे काज करै छियै, पालिका सबसँ समन्वय करै छियै। पालिका सबमे लोक सेवा आयोगके प्रशिक्षण तरफ के की अवस्था देखै छियै आ ओहिमे कोना कऽ कऽ आर बेसी ओहि कार्यक्रमके प्रभावकारी बनायल जाय, पालिका सबके लेल की सुझाव दै छियै, महिला पर टारगेट कऽ कऽ, खास कऽ कऽ? जी, अखन तऽ महिलाके लागि तऽ पहुँचके लाबऽके लागि पहिले तऽ हुनका सबके बहुत करऽ पड़तै। पहुँच केना कऽ लौतै लोक सेवा प्रति, एकरा सबके जागरूक केना करबै, ओ की छै, ओहि प्रति केना मोटिवेट करबै, से पहिले सुनिश्चित करऽ पड़तै। आओर ओहि टिकाबऽके लागि लोक सेवा प्रति पूरे कंटिन्यूटी, ओहि प्रति धैर्य, सहनशीलता अपना कऽ मतलब ओहिपर टिकाबऽके लेल भी प्रदेश सरकार, स्थानीय सरकारके सहयोग कऽ देबऽ पड़तै। आओर अगर ओ टिक गेलै तऽ पास कऽ कऽ ओकरा मतलब ठाँव भी देबऽ पड़लै, ओकरा सबके एकटा मतलब निर्वाह करऽ, मतलब एडजस्ट करऽ वाला तेहन अवस्था आबऽ पड़लै। किछु टिप्स दियौ ने, जे अखन तैयारीमे हेथिन हुनका सबके लेल, कोना कऽ पढ़ल जाय? हम तऽ सबसँ पहिले ई कहबै साथी सबके से अपने आपमे एकटा आत्मविश्वास बड़का राखऽ पड़तै कि ई हम ई चीज कऽ लेबै। अखन दुनिआँमे सब चीज सम्भव छै आ मान आदमीए करै छै। ओना तऽ कठिन काज छै, लोक सेवा भनेको सामान्य काज नहि छै, बहुत नॉलेज लेबऽ पड़ै छै। आओर पास भेलाके बावजूदो भी अहाँके सब दिन पढ़ाइ निरन्तर जारी वस्तु रहै छै। सङ्गे ओकरा आबद्ध रहै पड़ै छै, कैलाकि कामके क्षेत्रके लागि, जानऽके लागि, किछु करऽके लागि, किछु बनहुके लागि होइ छै। लेकिन अपने आपके समय अनुसार काम परिवर्तन करऽके लागि कार्य क्षेत्रमे ओ सब दिन पढ़े पड़ै छै। ताहिके लेल हम कहबै कि एकदम मतलब आत्मविश्वास बड़का रखतै सबसँ पहिले। आओर आत्मविश्वास बड़का रखलाके बाद अपने आपमे बहुत धैर्य राखऽ पड़ै छै, बहुत धैर्य आओर सहनशीलता पर त्याग सेहो करऽ पड़ै छै। बहुत चीजके एहन होइ छै कि ओहिसँ किछु मतलब दूरी बना के रखऽ पड़ै छै अपने आपके बैलेंस करऽके लागि, संयमता करऽके लागि, अपने आपके टाइम टेबुलके बाउंडेडमे राखऽ पड़ै छै। अंतमे की सुझाव देबऽ चाहब? लास्टमे हम इहे कहबै कि अगर चाहै छै तऽ सब चीज सम्भव भऽ जाइ छै, ई कोनो भारी बड़का चीज नहि छै। आओर लोक सेवा भनेको बहुत इंटरेस्टिंग चीज छै। पहिले तऽ अहाँके बुझाइत रहै छै किछु किछु नहि, 1-2 साल तऽ बहुत गाढ़ो महसूस होइत रहै छै, 1 साल तक ले विषय वस्तुसँग परिचित सम्म। अगर जे ओहिमे भीज जाइ छै विषय वस्तु सब चीज नॉलेज अगर जे जानकारी भऽ जाइ छै हरेक क्षेत्रके सब विषय, लोक सेवा एहन चीज छै ओहिमे हरेक मतलब विषय वस्तु क्षेत्र समटल छै। पढ़ोमे एते मजा आबैत रहै छै, एते मतलब थकान महसूसे नहि होइत रहै छै। पढ़बै तऽ अहाँके अपने आपके सब चीजसँ छुटकारा बुझाइत रहै छै, कतहु नहि ताकि एहि प्रति पूरे नशा जकाँ लागि जाइ छै और पूरे विषय वस्तुसँ परिचित भऽ जाइ छै, विषय वस्तु कलेक्शन भऽ जाइ छै, अपन नोटबुक तैयारी भऽ जाइ छै। तऽ प्रैक्टिसके अवस्थामे जाइ छै तऽ इतना मजा आबऽ लगै छै, इतना इंटरेस्टिंग लागऽ लगै छै कि अहाँके सब चीज भूलि जेबै। सुतलो रहबै तऽ अहाँके उहे दिमागमे घूमतै, घूमतो रहबै तऽ अहाँके उहे दिमागमे चलतै। नशामे डूबि जाय पड़ै छै, झिष्टमे ई बुझल जाय जे पढ़ाइके नशामे, अध्ययनके नशामे आ लोक सेवामे नाम निकालै छै। तैँ सम्पूर्ण अपनेके खास कऽ कऽ अपन महत्वपूर्ण समय देबऽके लेल धन्यवाद दैत उत्तरोत्तर प्रगतिके कामना करैत आ बात करैत करैतमे बहुत बात छूटि सेहो जाइ छै, मुदा फेर फेर निश्चित रूपमे हमरा लोकनि बतियेबै आ रीना जीके फेरसँ आ बात सब बहुत रास बात सब एबे करतै। एखन अपन बहुत महत्वपूर्ण बात सब रखलखिन हँ, एहि प्रति और अहूँके बहुत बहुत धन्यवाद सर जे अपने एहि कार्यक्रममे आबऽके हमरा मौका देलहुँ। एहिके साथ हम कार्यक्रम प्रस्तोता ध्रुव सेहो विदा लैत। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला।